नमस्कार, हम राम खेलन। चैनल के सब्सक्राइब जरूर जरूर करबै। अहाँ लाइक कर देबै। कथी कहै छी तू? हाँ, किछो न कहै छी। आब छोट छै, टूटल मरल छै, दुनू दुनू प्राणी तेहने छै आ तू दुनू प्राणी छी एकदम बोका मजबूत। एकटा टहल कए लेबही, बेसी किछो कहिए लेबही तऽ ओहिसँ पानिमे जेतौ, तोरे धन सम्पत्ति न रहतौ। नहि, ओकरा धूप जहिया फाँट हिस्सा हेतै, भीन हेतै, तहिया न। जहिया ओकरा आ एते जे धधाइ छी हैं? की कहै छौ माँ के? हमरा एखन बेटी ओ नहि दुनू प्राणी तऽ नहि सुनै छै। नहि सुनै छै। सफरल छौ। ई मगिया हमर का भाषण कर। की कहली गे? मगिया पछाड़ी रहै छै। की कहली मगिया? गला पकड़ के चीर देबो हम, से कहि दै छी। गला पकड़ के चीर देबो हम। मगिया, हटा, एकरा हम भेल बाप से नहि भेट। हटा, अखनिया नहि दे, हम तोड़ के राखि लेलियै तऽ कहने रहतै। मगिया, मगिया, सारा भेल बाप से नहि हम भेंट के ले। उठबो करै छै, एते मोट कऽ पुतहु भेलै, उठै छै। कथी छै? रामचंद्र, रामचंद्र छियै। हटा, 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 तू अखनिये तोड़ देबो, तोड़ देबो। कथी क्या दी? जन क्या दी? जन क्या दी? जन क्या? हटा न के, हटा न, हटा, हटा न ये, हटा न ये, हटा न, हटा न। मन बढ़ गेल। केना कऽ मारै छी? भौजाइ लोक मारलकै यऽ। ऊन क्या देबै एकरा? ओकर घर वाला के तऽ अहाँके छोड़ि दे। ऊन क्या देबै? कोना ने बचतै ओकर घर बा। एको बेर रामचंद्र तोरा काटि देखैत देतौ, देखैत काटि देतौ तोरा। अनसहज लगा देलक, अनसहज। और छै जनजात की हाल? ओकर घर वाला साँझ में आबऽ दियौ तऽ पंचायती बैठा तब बुझबै। बड्ड राज लगेल के, बड्ड राज लगेल। बाप रे बाप, अंगना में तऽ जना रमरहारि उठि गेल। बाप रे का कथी रहा? छोड़ जो अगला जो। जो। बाप रे बाप। रो। गे, एक दा चुई बच गेल तऽ ओकरा जान नहि छोड़बो अखनी, ओकरा जान नहि छोड़ सकै।